टीवी टुडे के स्पेशल रिपोर्ट में अपने सबको के स्वागत है। नमस्कार में अखन हम जे जानकी जी हम अहाँ विभिन्न ठाम में चिनाई हमरा जे बैकग्राउंड में अपने सब देखे थे कि जानकी मंदिर के दृश्य है। अखन हम जे 23 52 72 कुंड में सब जे एक हम वह कुंड में लगनी उपस्थित छी जे एक तेलहा पोखरि के नाम से जनै छै। ई तेलहा पोखरि जे छै से पूरे चारू भर दिया रहे घर सब सब झाँपि देनी तऽ कतेक साल पहिने जे छै से पोखरि के फिर सब जे छै से उत्खनन कऽ कऽ आ एकटा संरक्षण के बाद देने। एहिठाम के अखन के अवस्था जेना हरेक ठाम सुनैत हेबै अपने सब जे सर सफाई के बात हरेक ठाम में अबै छै। किछु दिन पहिने हमसब सुनलहुँ जे दशरथ तलाव पोखरि देखेने एहिठाम पोखरि के सबसँ जे मुख्य मुख्य ठाउँ सब जे छै से सबसँ महत्वपूर्ण पोखरि सब जे छै महत्वपूर्ण पोखरि सब ओहि पोखरि के संरक्षण नहि भऽ रहल छै। एहिठाम जानकी मंदिर में पर्यटक सबके दिनों दिन जे छै से भीचो लागि रहल छै, लेकिन एकटा आस्था छै जानकी जी प्रति, ओहि दुआरे जे छै से विभिन्न ठाम के पर्यटक सब एहिठाम आबि कऽ दर्शन कऽ कऽ जानकी जी के जाइ छै। लेकिन एहि जानकी मंदिर के वर पर्वत में आदमी सब टिकै नहि छै, नहि एहिठाम खाना खाए चाहै छै, एहिठाम प्रसादो तक जे छै से आब आइ काल्हि आदमी सब कीन कऽ बाहर सब लोक लऽ कऽ आ तकर बाद जे जानकी जी चढ़ाबै छै, प्रसादो नहि कीनऽ चाहि रहल सब। लेकिन एहिठाम के पोखरि के अखन के अवस्था अपने सबके देखाब जे पोखरि के करोड़ों रुपया लगा कऽ ई पोखरि के संरक्षण करऽ के बात एलै, घाट बनलै, एहिठाम बहुत रास गमला सब जे छलै से एहि बीम सबमे राखल गेल छलै। एहिठाम सबकिछु एकदम सौन्दर्यकरण किछु महीना मात्र गमला सब रहलै, नहि अखन एकटा गमला से नहि किछु अगर छै तऽ सिर्फ एहिठाम खाली कचरा उठबै छै, खाली पूरे जेना बुझाइ छै कि जानकी मंदिर लगे सम्पूर्ण कचरा जे छै से अहीमे रखाइ छै। एहि कचराके संरक्षण जे छै से नहि भऽ रहल छै। वैसे कि मेयर साहब पर्यटक प्रबंधन के लेल बहुत ज्यादा जोर देने छथिन, लेकिन पर्यटक केना कऽ एहिठाम टिकस, केना कऽ कऽ मतलब एहिठाम टिकाबऽ सकतै? किया पर्यटक सब जे छै से एहिठाम नहि टिकऽ दोसर ठाम रहऽ चलि जाइ छै, की कारण छै? पोखरिके लऽ कऽ तऽ शुरूसँ जनकपुर खोरी ठाउँ छै। आइ एकटा पोखरिके संरक्षण नहि भेलाके कारणसँ, एहिठामके ऊपरके कचरा संरक्षण नहि भेलाके कारणसँ एहिठाम पूरे जनकपुरवासी पर जे छै से प्रश्न उठि रहल छै कि जनकपुरवासी सब बहुत ज्यादा एहिठामके अपने सबके अबैत दृश्य देखायब, एहिठाम हमसब स्थानीय सबसँ बातचीत करब, चाहबै जे अपने सबके एहिठामके दृश्य देखाबै। और से जे एहिठाम अखन तक किछु साफ छै, अखन किछु साफ छै, लेकिन ई सफा जे छै से छलै नहि। 2 दिन पहिने हमरा बुझाइ जे साफ सुधर भेल छै, लेकिन तैयो जे छै से ओहि घाट मात्र छै साफ भेल, लेकिन थोड़े एहिमे देखबै तऽ देखऽमे नहि आबि रहल छै, लेकिन एहि सबमे खाली कचरा डूबल छै, बोरा जते पानिके बोतल फ्रूटी हरेक कचरा सबके जे छै से एहिठाम फेर ठाउँ भऽ चुकल छै। आ एहिठाम आगाँमे जानकी मंदिर आ आगाँमे पोखरि छै आ ओकर दृश्य ई हालत एना छै। केना कऽ पर्यटन प्रबंधन के बाद जे छै से सरकार बना सब जनप्रतिनिधि सब करै छथिन जे एहिठाम पर्यटक के जे छै से बढ़ेलासँ जे छै से एहिठाम आदमी सब बढ़तै, एहिठाम जे छै से व्यापारी सबके वृद्धि हेतै, लेकिन कोन हिसाबसँ किया एहिठाम जे पर्यटक सब नहि टिक रहल छै? तऽ एहिठामके जे छै से हुनका सब स्थानीय सब बात करब किया जे छै से तेलहा पोखरि नाम पर ही महत्व की छै पोखरिके, सेहो जानकारी अपने सबके करब आ सब स्थानीय से बातचीत हम जा रहल छी। तहिना ई पोखरिके की इतिहास छै, देखिए की महत्व छै, र हमसब एहिठामके स्थानीयवासी सब बातचीत करब। जतेक नाम की भेल? नवीन कुमार साह, अपने जनकपुर धामवास जी। ई पोखरिके की महत्व छै? ई पोखरि जब राम सीता जी के विवाह भेल छलखिन ओहि समय में बराती के जे भोज भात होइ है ओकरे जेना ई में तेलहा पोखरि कहल, एहिमे तेल के भंडार रहे स्टॉक रहे। एहिके बगल में छै जेना एगो मरहा पोखरि, ओहिमे भात जे पसबै भोज भात वही भात बने भात जे पसबै उहे मार के स्टॉक से छै। तेलहा पोखरि अइसन तेल के खानी रहै ओहि दुआरे तेलहा पोखरि नाम पर जी। ई पोखरि जेना अखन ऐतिहासिक ई पोखरि सब जेना कोन प्रकार से एकरा सबके मतलब संरक्षण कयल गेल, लेकिन ठीक केला से बेटर आयल एकरा ई सब तऽ एकटा जनकपुर के धरोहर भेलै, ऐतिहासिक चीज भेलै। ई सब तऽ एगो सौंदर्यकरण के रूप में एकरा नीक जगह सजा के रखल छै से जनकपुर के आदमी जनकपुर के पहचान बहुत इतिहास। तहिना हमरा सबके बीच जे जनकपुर धामवासी आ कहल जाय तऽ एकटा मठ मन्दिरसँ सेहो जे छथिन से अबैत छथिन, हिनकासँ हमसब बातचीत करब जे ई जे धरोहर छै, जे मन्दिरसँ जे पोखरिसँ जे जनकपुर चिन्हाइ छै, ओहिके संरक्षण किया नहि हो सकि रहल छै। अहाँके नाम? धन्यवाद। हुनकर नाम जानकी रमन झा। ओना हमसब एहिठाम जनकपुरमे मठ मन्दिर लगायत मठ मन्दिर से तऽ जोड़ले छियै, तत्पश्चात जे छै से विश्व हिन्दू परिषद पीठमे सब सेहो कार्यकर्ताके रूपमे काज रहै छै, धार्मिक कार्य कार्यसमिति से भी रहै छै। अपनेके विशेष जे एहिके बात रखने छी जे तेलहा मरहा पोखरि छै जे ई जानकी मन्दिरके सामनेमे रहल छै, ई तऽ देखल जाय तऽ ई पौराणिक एकटा इतिहास छै एकर, से सम्पूर्ण एहिठामके जतेक ओ जे मिथिलावासी जनकपुर धामवासी छै सबके बुझल छै जे एकर अपने इतिहास छै तेलहाके मरहाके की छै। ओहि सबसे बाद ओहि सबके बाद भी एकटा एहिठाम अखनके जे देखबै जनकपुर धामके जे पर्यटकीय अवस्था छै, पर्यटकीय अवस्थामे अखन कहू जे पूरा सौंसे नेपालेमे मिथिला अन्तर्गत कहू जे दोसर स्थान छै जे अखन ई सबसँ बेसी लोकेटेड छै बाहरके विदेशी सबके लेल, विदेशीमे भारतो आबि गेल। तऽ एकटा काठमाण्डू पशुपतिनाथ, तकर बाद फेर जनकपुर धाम, आ कहू तऽ कतेक जे ओहन बुझऽवला छै मानऽवला छै से तऽ पहिने जनकपुर धाम तहन पशुपतिनाथ, ओ अपन श्रद्धाके विषय भऽ गेल। तऽ कहैके मतलब हमर ई छै जे ई अपन संस्कृति बोकल जे एकटा ई पोखरि छै एकर सौन्दर्यकरण अखन तक पूर्ण रूपसँ जे नहि भेलैए ई तऽ बड़का दुर्भाग्यपूर्ण बात छै। किया तऽ एहिठाम जानकी मन्दिरके सामनेमे तऽ अहुना हरेक क्षेत्र मतलब जतेक कोना कोना छै हरेक एहिठाम जे सुगन्धमय एकदम प्रकाशमय होबक चाही, एकदम सफा सुघर होबक चाही, तेहन किसिमके नहि देख रहल छी। तऽ कथी ला ई सबसँ पहिने कथी बोलू जे जनकपुर धामवासी एहिठामके जे शासनकर्ता छै, एहिठामके जे मुखिया छै, मैनेजर छै, एहिठामके जे अपना आपके जे कहै छी जे हम एकर गार्जियन छी जनकपुर धामके, तऽ ई मूल रूपसँ तऽ गार्जियन एहिठामके किशोरी जी छथिन, एहिमे कनिको सन्देह नहि, परन्तु ओहिमे जे अपन सेवा कार्यसँ ओहिसँ अपन जे किछु 2 पैसा आमदनी लै छै, जे ओहिसँ जकर रोजी रोटी चलै छै, से व्यक्ति सब भी एहिके नहि जे ध्यान देबै तऽ कहीं ने कहीं अपना आपके पैर पर कुल्हाड़ी मारनाइ बराबर भऽ जायत। किया तऽ जहिना मनुष्यके तन शरीरमे जेना हार्ट नहि रहलासँ शरीर बेकाम भऽ जाइ छै, तहिना ई अहाँके समुचा जनकपुर धाममे एकटा जानकी मन्दिरके एरिया अगर नीक नहि अइ तऽ ओ पूरा जनकपुर धामके कोनो औचित्य नहि रहि जाइ छै। ताहि दुआरे एहिठामके मेयर साहबसँ अथवा एहिठामके प्रदेश सरकारसँ सबसँ पहिने आग्रह करऽ चाहबै कि अहाँ जे एहिठामके मूलाधार छै तकरा पहिने अहाँ सुसज्जित करू। एहिमे अखन तक कथी ला नहि भेलैए ई अपने देख रहल छी जे चारू कात अखन तक एहन गन्दा अवस्था छै, एक कात घाट बनल छै आ अखन तक एते की एते बजट एते पाइ नहि छै नेपाल सरकारके, ई माफ करब प्रदेश सरकारके या स्थानीय सरकारके जनकपुर धामके नगरपालिकाके जे एहिठामके ई चारू कातके एहने घाट बनाकऽ एकरा जे से सुसज्जित कऽ कऽ शोभायमान कऽ देतै तेहन की शक्ति नहि छै एहिठामके नगरपालिकाके। ई कोन किसिमके एहिमे अड़चन छै, कोन किसिमके बाधा केओ पुरिया रहल छै, तेहन बातो हमरा सब लए आबऽ पड़लै। हमहूँ सब साथ देबै ओहि ओहन चीजसँ, हरेक जे भी धार्मिक संस्कृतिके लेल जे भी काज हेतै ओहिमे हमसब हमेशा काँधमे काँध मिलाकऽ चलै लेल तैयारे रहै छियै खास कऽ कऽ। लेकिन जे सम्बन्धित निकाय छै ओकरा बिना तऽ कोनो काज नहि भऽ सकैए। तऽ ताहि दुआरे हम आग्रह करै छियै मेयर साहेबके, आग्रह करै छियै प्रदेश सरकारके जे अपने सब कृपया सबसँ पहिने जानकी मन्दिरके ई सामनेमे रहल तेलहा मरहा पोखरि छै, एकर अपन इतिहास सेहो छै, अपन संस्कृति छै, और सबसँ महत्वपूर्ण जे छै जे ई जानकी मन्दिरके और ई प्राङ्गण और मड़बाके आगूमे छै, ताहि दुआरे सबसँ पहिने एकर सौन्दर्यकरण और एकर चारू बगलसँ जे छै से एकर एहिमे तऽ एकदम एक नम्बर फूल गुल सब लगाकऽ गमला सब लगाकऽ एते सुसज्जित भऽ जेतै एहिठाम लोक 10 मिनट बैसऽ लागी तरसतै और ओ खुशी फील करतै, ओ एते तऽ बुझेतै हँ शान्ति फील भऽ रहल है। आ काल्हि के डेट में देखियौ अहाँ गंगा सागर के की हाल है, लेकिन बनेलकै तऽ बनलै ने, चाहे एके काज तखन बनल है, और भी ओ तऽ काज जारी छै और विश्वास है कि आगामी साल तक ओहो बहुत नीक भऽ जेतै। तहिना एकरा अहाँ एतबी टाके छोट पोखरि छै, एहिके तऽ विभिन्न रूपसँ विभिन्न किसिमसँ अहाँ एकरा सजा सकै छी। एते देखू एकटा हम अपने सबके उदाहरणके रूपमे बता रहल छी, ई तऽ जनकपुर धामके बात भऽ गेल छै। हमरा सबके अहाँके मुटुके जनकपुर धामके मुटु है, ई जाके देखियौ एकटा महोत्तरी जिलाके मोटिहानी गाममे हमसब देखलियै, मधुआपुर बॉर्डर पर छै एकटा पोखरि छै ओहिठमन, ओ मठ मठियानी मठके जस्टे बगलमे छै, रोडके बगलमे पोखरि। ओ पोखरिके जाके देखियौ ओखन एहन अवस्था छलै, लेकिन ओकरा जे बनेलकै पोखरिके एते सुन्दर सजा कऽ ओकरा एते लाइट ताइट सब फर्स्ट क्लास लगा देने छै, एते सुन्दर लगै छै देखऽमे जे ओ कतौ के नहि बड़का दर्शनीय स्थल भऽ कऽ भी लोक ओतऽ जानि कऽ पहुँचै छै जे कनि काल ओहिठाम हम समय ओहिठाम हम स्पेंड करब, ओहिठाम 2 मिनट 10 मिनट बितायब कहि कऽ। हम से चाहै छी जे एहिठाम खाली अहाँ पर्यटकके खाली बजबै छी जानकी मन्दिरके नाम पर, और जानकी मन्दिरके नाम पर बजा कऽ कम से कम ओकरा 10 मिनट अहाँ कतौ ओकरा रुकाबऽ नहि सकबै। जानकी मन्दिरके बाद ओ जनकपुर धामके ओ काज भेल अछि से क्यों नहि? खाली किशोरी जी के नाम पर कथी ला? किशोरी जी के नाम पर तऽ बाबा सब छथिन, पुजारी जी छथिन, ओ सब तऽ करते छथिन अपन, लेकिन अहाँ जनकपुर धाम में मठ मंदिर के बाद कथी छै से देखाबै काज छै स्थानीय सरकार। हो बात ई छलै तऽ एहिठामके स्थानीय एकटा सब संस्था छथि, अखन हिनका सबसँ हमसब बातचीत केलहुँ हेँ। वास्तवमे एहिठामके अवस्था जे केओ देखतै तऽ हुनका वास्तवमे आदेश हेबे टा करतै। आ ई वास्तवमे जे अगर एहिठाम पर्यटक अबै छै तऽ एगो आदमी सर सफाइ अगर नहि एहिठाम होइ छै तऽ ई सम्भव न। जनकपुरके आदमी पर प्रश्न उठतै, ओहिठामके आदमी पोखरिला छै, ओहिठामके आदमी सफाइ नहि जनै छै, तऽ ताहि दुआरे ई सम्बन्धित निकाय तक जे छै से बात राखबै। तहिना जे छै से हमसब तहिना हमरा सबके बीचमे जे एहिठाम वार्ड नम्बर 10 के वडा अध्यक्ष मिथिलेश कर्णजी छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करब। एहिसँ पहिनहु जे छै से बहुत रास एहिठाम आन्दोलन भऽ चुकल, एहिठाम पत्रकार सब जे सेहो मारि खा चुकल छलै, पोखरिके कारण वाद विवाद रहै उठल। अनि एनएन स्वागत में स्वागत छ। ई पोखरिके सर्वप्रथम साहब से महत्व तेकर बाद जे छै से विशेष बातचीत करै छी। ई पोखरि की महत्व छै? देखल जाउ, ई एकटा तेलसर पोखरि छै, बुझल गेलै? ई तेलसर पोखरि जहाँ हम ठाढ़ भेल छी, हमर जन्म अछि, जहाँ हम ठाढ़ भेल संदूक अहाँ ओहिठाम राखि देलहुँ हँ, हमरा याद रहै हमर जन्म अछि। और ई पोखरिके जे एकटा जानकी मन्दिर जहिया बनलै तऽ हमर पूर्वज सब जे कहै छलाह हँ जे एहि तेलहाके एहि दुआरे एहिमे तेले तेलके कथी छलैए, और जानकी मन्दिर सुर्खी चूनासँ बनल छै, ताहि लऽ कऽ एहिमे के जे पहिलेके घर सब जे बनै छलै सुर्खी चूनाके, तऽ तेल मीठा मतलब उड़ीद ई सब रखै जाइ छलै, तऽ ओहि कारण एहिमे के पानि जे छलै से तेल जकाँ छलै, आ इहे पानि सब एहिमे बनै छलै, अथी होइ छलै, आ ओहिके लेल बनायल गेल। एहिठाम कहलहुँ अपने एहिठाम हमर जे जन्म भेलै या जगह पर, क्या तऽ एहिठाम पहिले अपनेके घर अखन अपने जनप्रतिनिधि एकटा दिन से एहिठामके एकटा जे बहुत अमूल्य वोटसँ अपने जीतनी हुए। एहिठामके अवस्था जे छै से सब किछु दिन पहिने जे छै से अपने सबके जे छै से झड़प सेहो भेल छलै प्रहरी आ अपने सबके बीचमे, लेकिन ओहिके की परिणाम भेलै तऽ देख रहल छी जहिनाके तहिना फोर एहिठाम जहनेके तेहने। नहि नहि, बहुत बात अहाँ हमरा जे अहाँ देखते रहल छी जे ओहि समयमे प्रहरी किछु विद्यार्थी युवा सबके आन्दोलन सब अरबते भेल रहै, सब किछु रहै, ओहिमे हम घंटा एने छी किया तऽ ओ युवा सबके बचाबऽके चलते, और अथी डंटा हमहूँ खेने छी, ओ अहाँके अपनो वीडियो सबमे अपनेके रिकॉर्ड करतै। ओहि समयके अवस्था जे देखल गेलै अखनके अवस्थामे बहुत अन्तर छै, और रहि गेलै जेकरा धीरे धीरे अहाँके सफाइके कार्यक्रममे लागल जाइ छी, लगै छियै, वार्ड स्तर होइ या नगर स्तर से ओहि सफाइ भऽ रहल छै। ओहि समयमे तऽ हमरा नहि बुझाइए जे ई सब अहाँके देखऽमे लागल हैत, लेकिन अखनके एहिठामके सबसँ पहिले जनताके जनमानस अवरोध करऽ चाहै छी जे एहिठाम कोन किसिमसँ सफाइके राखल जाय, इहे बड़ा विडम्बना छै। हमसब राति भर तऽ नहि कऽ सकै छी, चौकीदारो रखलाके बाद नहि भऽ सकै छै। लेकिन एहिठाम जे देखै छी काते काते दोकान जे देखै छियै, ई जबरदस्तीके दोकान छै। सब अबै छी दोकान करऽ, कहै छी हम गरीब कहाँके छी सेहो पता नहि। एकटा घरके आदमी पहिले एकटा वृद्ध सब जे करै छलाह तऽ हुनकर संतान अखन 4टा भऽ गेलै, ओहि चाउरके संतान अखन 10टा भऽ गेलै, आ ओ सब कहै छै हमरा दोकान चाही जल्द। अध्यक्ष जी, हम ई बात के अपने के काटब एहि दुआरे कि जेना अखन पड़ऽ वाला के लेल बालेन जे छै, अखन काठमांडू में जखन बड़का डोजर मिला कऽ बड़का से बड़का बिल्डिंग अगर तोड़ि सकै छै तऽ एहिठाम के एकटा फुटपाथ के किया नहि व्यवस्थापन भऽ रहल छै? आ आओर एरिया सब जानकी मंदिर के एरिया में कनिक अपने सबके स्टैंड लेनाइ जरूरी छै। एहिठाम फोहर के जे अगर बात करी तऽ अपनो एहिके संरक्षण नहि होबऽ सकलै। जानकी मंदिर आबि दर्शन करऽ अबै छै, जानकी मंदिर के ठाके जे छै से एहिठाम पोखरि लगमे आबि कऽ बैसऽ वाला मात्र घाट बनेला से तऽ नहि हेतै ने, एकरा संरक्षण केना कऽ करबै ओ दायित्व जे छै से जनप्रतिनिधि के छै। आब अहाँ से चुप भऽ रहल छै कि एहिमे अपने के मेयर नहि साथ दऽ रहल छै, कतऽ चुप भऽ रहल छै? देखल जाय अब अपने राखऽ के लेल मेयर साहब नगर से एक बात नगर होइ या शहरी विकास होइ करऽ के चाही, ओ नहि कयल गेलैए। अब रहि गेलै जे कोट जे छै से ओकरा वार्डा स्तरसँ एकरा लेल जा रहल छै और ओहि हिसाबसँ हम अपन लागल छी कऽ रहल। अब रहि गेलै जे अपने कहल गेलै बालेनके नाम, वास्तविकमे हम धन्यवाद दै छियनि बालेनके या बालेनके टीमके। ओ टीम एहिठाम नहि बनि रहल छै आ नहि ओ शक्ति बनि रहल छै जाहि कारणसँ हमसब पछुआ एहिमे हमरा कहऽमे कोनो हिचकिचाहट नहि। जेना ई एरिया में नगर के ध्यान देनाइ अति आवश्यक जरूरी छै, और एरिया से भी ज्यादा, किया तऽ अहाँके जानकी मंदिर के लऽ कऽ पूरी ठाम से पर्यटक सब आना के चाहे छै कि प्रयास करै छै, लेकिन एहिठाम पर्यटक अगर एलै ई अगर अवस्था देखतै तब कोन प्रकार अहाँके मतलब एहिठाम के नेगेटिव मतलब एहिठाम के जे आदमी के पॉजिटिव अथवा नेगेटिव कोन तरीका से आदमी लेतै, केना बुझा रहल यऽ अहाँ सब? मतलब एकटा जनप्रतिनिधि छियै, आब अहाँके 2 साल कार्यकाल भऽ चुकलै, मात्र खाली ढलान केलासँ मात्र नहि हेतै, ओहि चीजके केना कऽ फेर संरक्षण करबै, फेर ओकरा केना कऽ अहाँ पॉजिटिव मैसेज छोड़बै, तऽ ओ पर ध्यान देबै तऽ की कऽ रहल छी? ई देखल जाय बहुत बढ़िआँ छै। अहाँ इहे कहब जाहि चीजके उठार होइ छै ओ पूरा जरूर होइ या 1 वर्षमे होइ या 2 वर्ष होइ, हम लागल छी या मेयरो साहेबके कजा तऽ लागि रहल छै कोन किसिमसँ अथी कयल जाय, संवितरणमे लागि जाय, ओहिमे तत्पर छी और ई हेतै धीरे धीरे एकरा कयल जा रहल छै। बरसातके कारण पानि नहि बनि रहल छै, सुखल छलैए, सुखलके कारण अहाँके पानि दियौ। अब लागल छी अपने छै अखन पानिके अपने समस्या छै हाहाकार, तैयो एहिठाम पर कोइ नहि तऽ पानि रहै से हमसभ पानि दियौ सफाइ सेहो करै। बहुत बहुत धन्यवाद। वार्ड अध्यक्ष जे एहिठाम हुनका जे छै से एकल भऽ कऽ मात्र हम नहि सीख रहल छी, एरिया एरिया अनुसार से कि एरिया एहन छै जे जानकी मंदिर सब विभिन्न ठाममे जे छै से चिनाइ छै आदमी, आ ओहे जानकी मंदिर लगमे एकल वार्ड अध्यक्षसँ जे छै से ई नहि होबऽ सकै, ताहिमे सम्पूर्ण 25 वार्डके मे जे छै से एहिमे जोड़ चाही, आ तब एक भऽ कऽ आ तब एहिमे नगरके सबसँ बड़का प्रमुख जे छै भूमिका खेलबाक चाही, तभी जाकऽ जे छै से एहिठाम किछु संरक्षण हेतै, आ संरक्षण भेलाके बादमे जब ओहिके फेर नीकसँ जे छै से फेर केना कऽ ओकरा अहाँ सब दिन ओ संरक्षण करबी से एहिठामके जे छै से स्थानीय सबके भूमिका पहिले खेलऽ पड़तै, तकर बाद मात्र खाली बनेलासँ घाट बनेलासँ पक्का कोशिश केलासँ मात्र नहि पुरल। एहिठाम तऽ हमसब स्थानीय सबसँ बातचीत करबे टा केलहुँ हेँ, एहि पोखरिके महत्व की छै, आ एहि पोखरिके लऽ कऽ जे छै से हम जनप्रतिनिधिसँ सेहो बातचीत केलहुँ, लेकिन एहिमे हमसब बातचीत करब जे एहिठाम किछु प्रसादीके दोकान करै छथिन तऽ हुनकासँ हमसब बातचीत करब, सुनियौ हुनकर बात की कहै छथिन से। की नाम भेलै अहाँके? संतोष कुमार सर। कति अहाँ ओहिठाम प्रसाद कति सालसँ कऽ रहल छी? 3-4 सालसँ कम से कम। एहि की सर सफाइ पर कते से देखै छी जे ठाम भऽ रहल छै? एहिपर कोइ ध्यान नहि दे रहल छै, एहिपर अभी बजट छै बना के तब नहि तऽ कचरा सब छोड़ि दे, कचरा साफ नहि कर। कहै छै जे अहीं सब ओहिमे कचरा फैला दै छी। हम सब नहि कचरा फैलेबै, पहिला हमरा सबके जगह केना। हमसब दोकान करै छियै तऽ महतै, ओहि दुआरे एगो मिस्टर रखलियै यऽ, ओकरा महीना दै छियै, महीने महीने परसेंट तेसेंट जेतै ने तऽ सब 100 रुपैआके रोज महीना देत। मतलब एहि पोखरि के सर सफाई के लेल जे छै से अहाँ से सब दोकानदार सब मिल कऽ जे छै पोखरि के सफा करे, सफा सफा वार्ड अध्यक्ष नगरपालिका नगरपालिका नहि। कते रुपया अहाँ सब दै छियै सर? बेचतम के अहाँके 100 रुपया पर डोज होइ ने ओते दै छियै 2500। 2500 रुपया अहाँ सब महीना महीना के दै छी तऽ हेतै जे सर सफाई वार्ड अध्यक्ष सफाई नहि करी। की सब होइ छै बजै जखन जे एहिठाम अबैत होतै जे मतलब पर्यटक सहन से प्रसाद ओ नहि लै जाइत हैत कि केना? कभी काल गन्ध बाढ़ैत रहै कि ज्यादा धूप भेल, ज्यादा गर्मी भेल, बेसी फैलत ओहि लऽ कऽ एक 2 दिन निकललकै छोड़ि कऽ चलि गेलै बनाके छोड़ि। दोकान केने छी तऽ ओहिके मतलब सफाई के पैसा सेहो तिर रहल छै, ओहि छै गाँवमे पैसा के बटी नहि एहिके सब अलग से बताए बटी के उठाबै छै से महान छै। एगो जानकी के ठेकेदार छै नि रोड जानकी मन्दिरमे ठेकेदार छै गैस हेतै ने फेर अलग से एगो ठेकेदार लगल छै ओहि। एहि व्यक्तिके नाम जनै छियै? नाम नहि जनै छी, लेकिन बटी ओहिठाम अथी छ। सुनौ हिनका सबके देखियौ जे अखन आदमी अखन मारमे पड़ि चुकल छै। छोट छोट एकटा आदमी सब जे छै से व्यवसाय कऽ रहल छै, जानकी मन्दिरमे प्रसादी बेचै छै। एक तऽ सबसँ बड़का बात जे छै से ओठन जनप्रतिनिधिके कतेक बड़का लापरवाही छै। एक तऽ जानकी मन्दिरके ओर परमे जे छै से ठाढ़ा जे छै मतलब फुटपाथ सब ये लगा देबक चाही, जतेक सर सफाइ क्लीन रहतै ओतेक बेटर रहतै। लेकिन एहिठाम हुनका सबसँ जे छै से उल्टी पैसे नहि रहल छै आ एहि पोखरिके जे छै से सर सफाइ जे छै से हुनके सब उएह सब कऽ रहल छथिन। कतेक बड़का ई मतलब ट्विस्ट मतलब एलै। देखियौ वार्ड अध्यक्ष जी कहै छथिन जे हमसब सर सफाइ करबै छी, नगरपालिकासँ मेयर साहब बहुत बड़का बड़का पैघ पैघ बात करै छथिन आ एहिके काममे हुनका जीरो छै। ई हम नहि कहि रहल छी, एहिठामके जे छै से स्थानीय सब जे छथिन से कहि रहल छथिन। कहिया तऽ एकटा ई पोखरिके दृश्य मात्रै एहन नहि छै, मात्रै दशा तलाबके दृश्य नहि छै। जनकपुर के 52 72 कुंड के अगर पोखरि के अगर खोजी कयल जाओ तो बहुत पोखरि जे छै से अतिक्रमण के चपेट पर पड़ि चुकल छै। ओहिठाम जे छै पोखरि बहुत बड़का पोखरि ना, लेकिन ई पोखरि के जे छै से जते जते आदमी सब जे छै से एतेक छोटो भी भेला के बावजूद भी एकरा संरक्षण करऽ के चाही। जे पोखरि रामायण काल से जे कहै छै आदमी जाहिमे एहिमे तेल पानि नहि भऽ कऽ तेल छलै आ एहि पोखरि के अवस्था एहन छै। एहि पासे में जे छै से बड़हा पोखरि छै, बड़हा पोखरि के अवस्था अपने सबके हमसब दोसर रिपोर्ट में अपने सबके देखायब जे जानकी मंदिर लग में 3टा पोखरि सौनी छै, तेलहा पोखरि, मरहा पोखरि और अग्रासर। लेकिन अग्रासर के फेर हल्का पड़का सर सफाई मेंटेनेंस भऽ रहल छै, लेकिन ई पोखरि के जे छै से नहि रहल छै। एहिठाम के अगर गुनासो सुनबै, अगर स्थानीय सबके लग में जाओ आ अथवा जे छै से एहिठाम के प्रतिनिधि जनप्रतिनिधि लग में जाओ तऽ कहल छै एहिठाम दोकानदार अथवा अबै छै आदमी ओहिमे खा कऽ फेंक दै छै अथवा ओ अहाँ पुते किया नहि फऽ रहल छै, ओ स्टेट अहाँ किया नहि लऽ रहल छै से बार बार जे छै से अहाँके जनतो ओहिमे सपोर्ट करत, ओहिमे किया नहि अहाँ जे छै से हुनका अपन खेल रहल छै। जे अगर फेंक रहल छै ओकरा अहाँ दंडित करियौ, ओहिठाम आदमी रखियौ। कते दिन तक आखिर कतेक दिन अपने सब मात्र खाली जनता सबके झुलसा में रखबै जे एहिठाम पर्यटन के बड़का एकटा मतलब जे छै से हम ठाव बनेबै, हब बनेबै कि एहि पर अहाँके वास्तवमे आब पर्यटक सब तऽ व्यवस्था हमसब जहिना के तहिना रखलहुँ हेँ आ एकटा मात्र खाली ई 2टा 3टा पोखरि के अवस्था नहि छै, एहिठाम बहुत पोखरि के अवस्था जे छै से जीर्ण छै। प्रत्येक ठाम के आदमी सब जेना ई देहा पोखरि के अवस्था से जेना मना पोखरि नहि आदमी सब जे छै से जाकऽ तरकारी बाजार छै कि साइड में जाकऽ आदमी लेटिन पेशाब तेसाब करऽ के ठाव बना चुकल छै। एहिमे जनप्रतिनिधि सबके ध्यान आकर्षण होइ, सरकार वाला निकाय तक जे छै से बात सब पुगे जल्द से जल्दी संरक्षण होबऽ के प्रयास होइ से आग्रह अछि। स्पेशल रिपोर्ट से हमहूँ विदा लेब अखन के लेल। फिर हम सब दोसर स्पेशल रिपोर्ट में अपने सबके दोसर विषय वस्तु लऽ कऽ उपस्थित हब। अखन के विदा।